भारतीय हॉकी टीम के शानदार प्रदर्शन जारी अछि। अखन चीन में खेलल जा रहल एशियन चैंपियंस ट्रॉफी में भारतीय टीम के जबरदस्त प्रदर्शन देखो के भेट रहल अछि। टूर्नामेंट के सेमीफाइनल मुकाबला में भारत के सामना दक्षिण कोरिया से भेल। एहि मुकाबला में भारत शानदार प्रदर्शन करैत एक बेर फेर खिताबी मुकाबला में जगह बना लेने अय। अहाँ के हम बता दी कि भारत दक्षिण कोरिया के 4-1 से मात द क खिताबी मुकाबला में जगह बनेलथि। आब उनकर फाइनल मुकाबला में मेजबान चीन से सामना हैत। ओना अगर इ बात करी भारत के त इ लगातार दोसर बेर फाइनल में पहुंचल है, लेकिन अगर ओवरऑल बात करी त इ छठम बेर टीम इंडिया फाइनल में पहुंचल है। अहाँ सब हमरा चैनल के जरूर सब्सक्राइब करू।